नीक लागै छै। दरभंगा आबि गेल छै और आबि कऽ देखियौ फेर एकर चालू भऽ गेलै डोनट। और एक नानी के बाय कर, नानी के बाय। बाय आद्या। बाय तो कर। जय श्री जय श्री राम, जय श्री राम। बॉय जय कर, वेरी गुड। चल चल चल। छै। जल्दी जा, दीदी का मन बोल जल्दी। आब हम सब आइ वापस हैठी वाली से दरभंगा जा रहल छियै। भगवती के गोर लागि के, ताला एखन बंद छै, ताहि दुआरे बाहरे से गोर लागि लियै। रियू, गोर लाग। रियू, जय करो। बॉय। जय कर, वेरी गुड। जय कर, जय कर, जय कर ले, जय कर। चलो चलो, जय श्री राम। जय श्री जय श्री राम, जय श्री राम। कतौ देख रहल छै माछी सबके। राम। तऽ आब हम वापस जा रहल छी। मम्मी और दीदी जे छै से किचनमे छै। एहिठाम हमर बहिन और हमर मम्मी कोनो बात पर खिसिया गेल छै। देखियौ केहन मुँह कऽ लेने छै काजल से, देखी के केहन मुँह कऽ लेने छै। गाड़ी में पोछि देबै। अब हम नहि साफ करबो। चल मम्मी, बाय। चल चल चल। छै ओहिमे, छै ओहिमे, वेट वाइप्स छै। ले, तेरा भी। आब हम जा रहल छियै। जल्दी जा, दीदी का मन बोल जल्दी जा। कनमा छै की नहि, एखन किया कनबै? अनेरे। ओहि दिन कनमा छै। ये गंदू। चलो सीधा, हाँ। चल, ओ सब चलि गेलखिन आगू। आब हमसब जा रहल छी। दुरागमन के बाद पहिलुक बेर हमर बहिन हमरा विदा कऽ रहल छै, नहि तऽ हमेशा हमही ओकरा विदा करै छलियै हँ दिल्लीमे। आइ दुरागमन के बाद विदा कऽ रहल छै हमरा। नहि नहि, हँ, हाय कऽ दियौ। और एक नानी के बाय कर, नानी के बाय। बाय आद्या। बाय तो कर। Bye mummy. हैठी बालीसँ विदा भऽ कऽ आब हम दरभंगा जा रहल छियै। रियांशके आद्या संग अयबाक रहै, ताहि दुआरे ओ बहुत कानै छलै। और ई गामसँ निकलिते देरी पोखरि छै। हमसभ एहि रस्तासँ जा रहल छियै, जे स्कूल छै और ई पोखरि छै। एहि पोखरिके बाद जे पोखरि रहै, ताहिमे हम खसल रहियै। ई एकटा स्कूल छै हैठी बालीमे, जे घरसँ कनि लग छै, और हमसभ एहि रस्तासँ जा रहल छियै। एहिठाम रियांशके मुँह देखियौ, पूरा काजलसँ लेप लेलकै हँ अपन मुँह। मम्मी जे काजल कऽ देने रहै, तऽ पूरा लेप लेने छै। आओर एखन तक एन एच नहि एलै हँ और हमसब जे छै से निकलि गेल छियै। इएह पोखरि पर छठि पूजा होइ छै हैठी बालीमे। पापा के आवाज से, पापा के आवाज से नहीं। गाम आबैके बाद ने एकटा अलगे खुशी भेटै छै। आओर जखन शहरके लोकसब गाम जाइ छै साल साल परमे, 2 साल परमे, 3 साल परमे, तऽ ओ कनि अलगे खुशी भेटै छै। रियांश आब जाकऽ कनि चुप भेल रहै। आओर एहिठाम हमसब भोरे भोरे 10 बजे विदा भऽ गेल रहियै। हैटी बालीसँ दरभंगा जायमे, मतलब दिल्ली मोड़ तक जायमे, लगभग एक घण्टा लागि जाइ छै। आओर एहिठाम ई आब कनि चुप छै आओर एकरा नींद सेहो लागल छै। आइसँ जखन 3 साल पहिले हम हैठी बालीसँ लदौर गेल रहियै, तखनो एक घण्टा तऽ पूरा लागि गेल रहै। तऽ एन एच बनि गेलै हँ, ताहिसँ तऽ बहुत काफी सुविधा सब भेट गेलै हँ, लेकिन तैयो रास्ता कनि बेसी दूर छै, तऽ एक घण्टा तऽ आरामसँ लागि जाइ छै हैठी बालीसँ दरभंगा तक जायमे। हमसब फाइनली आब दिल्ली मोड़ पहुँच गेल छियै दरभंगामे। आओर एहिठाम हम रियांशके पापाके सएह कहै छलियनि जे बहुत ट्रैफिक लागल छै। आओर मतलब किछो आवाज सुनाइते नहि छलै हँ, कियाकि बहुत ज्यादा हॉर्नके आवाज आबैत रहै। आओर एहिठाम जे छै से रियांश सुति रहल छै। पापा आ गए? जादू दाई के जाय करू तऽ नींद में छलै ना, सुतले रहे। हिनका देखियौ। हाँ, अरे मेरे को बोली राधे राधे से आते हुए लेते। नीक लागै छै। दरभंगा आबि गेल छै आओर आबि कऽ देखियौ फेर एकर चालू भऽ गेलै, डोनट्स खाइ छै जे हमर नन्दोइ से अनलखिन हँ। खा लिअ।